आमंत्रण दऽ रहल छियनि हास्यक जनक जनक जी के। जनक जी के कविता अपने लोकनि सुनने छलहुँ। एकटा जनक जी से हमरा लोकनि कविता सुनली, तकर बाद कार्यक्रमक समापन हैत। जनक जी आब एबे केलखिन हेँ। आब जनक जी, जनक जी अच्छा कहै छी श्रीमान महात्मक गीत भऽ रहल छनि। आब एहना समयमे फेरसँ जनक जीके अहाँ लोकनि बजा लेलियनि। महात्मक बाद कहलनि जे एकटा किछु कहि दियौ, एकटा जे हम हास्यके की व्यंग्य कविता कहि देबै आ महादेवक जँ कनिएटा एकटा महादेवसँ चौल नहि हम कऽ लेबनि, हम तऽ महादेवोसँ चौल करै छियनि कि ने, तऽ से एकटा कविता कहि दै छी आ महादेवके दू पाँतीमे चौल कऽ कऽ हम चल जायब। हम तऽ चेष्टा जरूर करबै जे हम तऽ कानल लोकके हँसबै छियै श्रीमान। मायल मुइल जँ माय बाप रहै छै तऽ ढाकी तर झाँपि दै छै, कनी काल कहै छै जनक जीके सुनऽ दए हँसऽ दए तहन जेबै डाहै लए। चेष्टा तऽ हम सएह करबै। की भऽ गेल छै श्रीमान से बुझलियै? हम तऽ अबैत देरी अहाँ लोकनिके कहलहुँ जे हम आब जल फूल चढ़ेनाइ शुरू केलहुँ, से बात बिसरि तऽ नहि ने गेलियै अहाँ लोकनि? ओकरा मोन रखियौ श्रीमान। एकटा कहि दै छी, ओहि बातके एखन नहि मिलत लेकिन मिलैत रहत दिन दिन। तैँ हम कहलियै यऽ जे एखन की भेलै, एखन की भेलै, दिन दिन देखबै। चलौटा दियौ ई मतदान, पुरुष रहब सुटकल कोठलीमे, महिला बैसत बीच दलान। एखन की भेलै, दिन दिन देखबै। चलौटा दियौ ई मतदान, पुरुष रहब सुटकल कोठलीमे, महिला बैसत बीच दलान। आहे श्रीमतीके साड़ीमे साबुन क्रीच दियौ सभापति महाराज। श्रीमतीके साड़ीमे साबुन क्रीच दियौ सभापति महाराज। कते रातिके एती ब्लॉकसँ ता करियौ भनसाघर काज। कती रातिके एती ब्लॉकसँ ता करियौ भनसाघर काज। कै दिन पर कहिया घुरिएली तकर न रखियौ नाम ठेकान। पुरुष रहब सुटकल कोठलीमे, महिला बैसत बीच दलान। आहे बरियातीमे महिले महिला, बरियातीमे महिले महिला, मर्द एक बुढ़वा पुरहित। बरियातीमे महिले महिला, मर्द एक बुढ़वा पुरहित। सब और हुनका प्रेस्टीज पर में पड़तनि गबियौ अहीं बियाहक गीत। सब बनिया ठकले अहाँके महिले हाट बाजार दोकान। पुरुष रहब सुटकल कोठलीमे, महिला बैसत बीच दलान। आहे सब मीटिंगमे हुनका चिक्कन चिकन बोतलसँ सम्मान। सब मीटिंगमे हुनका चिक्कन चिकन बोतलसँ सम्मान। मंत्रीसँ कनफुसकी करती हटले रहब अहाँ श्रीमान। मंत्रीसँ कनफुसकी करती हटले रहब अहाँ श्रीमान। बैसल अहाँ झुलबियौ झूला, बैसल अहाँ झुलबियौ झूला, जे आबे आमद संतान। पुरुष रहब सुटकल कोठलीमे, महिला बैसत बीच दलान। हे नव सरकार बड्ड उपकारी, नव सरकार बड्ड उपकारी, भरि बिहारमे तेहन बिहार। सब गिरहतनी बाघिन बनतै, गिरहत भुच्चर तितल बिलै। सब गिरहतनी बाघिन बनतै आ गिरहत भुच्चर तितल बिलाइ। भरे दिन बाइके पर उड़ती आ चालक के, भरे दिन बाइके पर उड़ती चालक के चुप्पा शैतान। पुरुष रहब सुटकल कोठलीमे, महिला बैसत बीच दलान। एकरा ध्यान से सुनबै जे हे बाट घाट जतऽ जे देखियनि, बाट घाट जतऽ जे देखियनि, हाथ जोड़ि मैडम प्रणाम। बाट घाट जतो जे देखियनि हाथ जोड़ि मैडम प्रणाम। आ कनियो जो विरोधमे बजबै लागि जायत असली इल्जाम। कनियो जो विरोधमे बजबै लागि जायत असली इल्जाम। सब अफसर थर थर नहि कापै, हैया घिचलहुँ 3 निशान। पुरुष रहब सुटकल कोठलीमे, महिला बैसत बीच दलान। आहे पुरुष पात्र एसगर नहि निकलब, पुरुष पात्र एसगर नहि निकलब, जनानीक भऽ जायब शिकार। ककरा कहबै कियो न सुनत वएह DIG थानेदार। ककरा कहबै कियो न सुनत वएह DIG थानेदार। एहि युगमे मर्दक मर्यादा कोना बचत जनता भगवान। पुरुष रहब सुटकल कोठलीमे, महिला बैसत बीच दलान। अंतमे हे बेटा जनमते मुँह लटकते, आब बेटा जनमते मुँह लटकते, आ बेटी जनमते पिपही ढोल। बेटा जनमते मुँह लटकते, बेटी जनमते पिपही ढोल। सब नौकरी ओकरे कब्जा, मरुआ भरि नहि मर्दक मोल। सब नौकरी ओकरे कब्जा, मरुआ भरि नहि मर्दक मोल। मर्दक पगड़ी मोछ निपत्ता, मर्दक पगड़ी मोछ निपत्ता, तीर बलाक अचूक निशान। पुरुष रहब सुटकल कोठलीमे, महिला बैसत बीच दलान। महान बाप, आब एकटा महादेव कहि दै छी, महादेवके हम कहि कऽ चलि जाइ छी, रहऽ दियौ, बड़कीटा छै। ए ओकरा देखसी पढ़ऽ पड़ैए, ओ नहि दिक्कत होइए, देखसी पढ़नाइ नहि नीक लगैए। एकटा कह दियौ, कहि दै छी श्रीमान, एकटा बात बुझल अछि, 3 गो देवतासँ हमरा लोकनिके सार बहिनोक सम्बन्ध अछि, 3 गोटेसँ। आ सासुरक लोक जँ गारि नहि पढ़ए, खाली गणानंद ब्राह्मण ब्राह्मणो कहि दिए तऽ ओहि सासुरसँ मातृक नीक। 3टा देवतासँ सार बहिनोक सम्पर्क है श्रीमान। एकटा भगवान रामचंद्र जी से, ओ तऽ बुझल हैत, अयोध्यामे जे कहबै मिथिला रहै छी तऽ गारि पढ़त ओ सब फैजाबाद वाला, कहै छै तू लोग साला है। एकटा महादेव से सार बहिनोक सम्पर्क, महादेवोक बियाह हमरे मिथिलामे, जनकपुरसँ कनिये उत्तर तराइएमे यौ, कोनो बर्फ पर जाके बियाह भेल छै, नीचेमे भेल छै बियाह। तैँ महादेवोसँ, तैँ हमरा लोकनि गौरी माय आइ तक केओ कहने हैत मिथिलामे सपनोमे, गौरी दाइ, गौरी दैया, गौरी माय नहि, महादेवसँ सार बहिनोक सम्पर्क। तैँ जतेक गारि भगवानके पढ़ल जाइ छनि, खीर खा कऽ बौआ भेल अहाँके मायके, तऽ हे अहाँ किया कारी ओ किया गोर, ताहिसँ बेसी गारि महादेवके पढ़ल जाइ छनि मिथिलामे हुनका परीक्षणमे। 2टा सार बहिनो कऽ देलहुँ सरोकारी, तेसरके नाम श्रीमान बिसरि गेल हेबै, आइ सुनि लिअ। केसरी नामक जे बानर राज छलाह, तिनकर बियाह चौटा अहिल्या स्थान, और अहिल्या के बेटी छलखिन हेँ श्रीमान हनुमान जीके my, ओहिसँ हनुमान जीके जन्म। मिथिलाक लोक जते बेटासँ नहि मनोरथ पूरै छै मैथिलके, ताहिसँ बेसी हमरा सबके बेटी पक्षसँ मनोरथ पूरैए श्रीमान। हमर भागिन लवकुश, हमर भागिन गणेश कार्तिक, हमर भागिन हनुमान जी महाराज, 3टा मिथिलाक भागिन थिका। ओहि तीनू मिथिलाक भागिनसँ हमरा सबके दियामान होइए, दियामान। तैँ महादेवक गीत बड्ड सुन्दर सुन्दर गायक लोकनि गेलनि, माधवजी लोकनि, अति आनन्द लोक केलै, लेकिन चौल नहि कऽ सकलखिन। से भार तऽ हमरा रहैए कि ने, ओ हुनका लोकनिके नहि रहै छनि। जखन एलखिन बियाह करऽ लए तऽ हमर माता राम लोकनि, बहिन लोकनि हुनकर परिछनिमे गेलखिन, तऽ रङ्ग बिरङ्गके परिछनिमे कहऽ लगलनि हुनको गारि फझैत। ईसब एगो परिछनि गेलखिन हेँ, ओ कनि हमर सुनि लियौ, हमही ओ परिछनि लिखलियै। ओ महादेवके कहै छनि, ई हमर माता राम लोकनि, भूत प्रेत संग लेने बौना बरद पर, भूत प्रेत संग लेने बौना बरद पर, अजगुत बाराती सजलियै, अजगुत बाराती सजलियै, दुती बर एलियै, अजगुत बाराती सजलियै, दुती बर एलियै, अहाँ बूढ़ो में लौल किया केलियै यौ, दुती बर एलियै, अहाँ बूढ़ो में लौल किया केलियै यौ, दुती बर एलियै। एक बेर ब्याह केलहुँ झरकल बेचारी, एक बेर ब्याह केलहुँ झरकल बेचारी, बनलहुँ बताह तही सोगे भिखारी, बनलहुँ बताह तही सोगे भिखारी, कान चढ़ा मुर्दा के भरि दुनिया घुमलहुँ, कान चढ़ा मुर्दा के भरि दुनिया घुमलहुँ, खोपड़ी ने झोपड़ी बनलियै यौ, दुती बर एलियै, अहाँ बूढ़ो में लौल किया केलियै यौ, दुती बर एलियै। राजा के बेटी ई गौरी दुलारी, राजा के बेटी ई गौरी दुलारी, गोतनी ने ननदी परेते सोयारी, गोतनी ने ननदी। महादेव के बहिनी नाम क्यों कहो, महादेव के मायक नाम कहू, बापक नाम कहू, पुरोहित के पुछलकै ने महादेव के, दुल्हा बौआ गोत्राध्याय हेतै, अपने गोत्र की ठीक? कहलखिन हम नहि बुझै छियै गोत्र। आहि रे बा, ससुर कन्यादान करै छथि हुनको पुछबनि अहूँके? महादेव कहलखिन तामे ससुरेके पुछियौन ने। ससुरके पुछलकनि हिमाचलके पुरोहित ब्रह्मा बाबा पुरोहित छलखिन जे अहाँ गोत्र की छी काश्यप बाबू, अथी हिमाचल बाबू? आ तऽ काश्यप। महादेव कहलखिन हमरा मोन पड़ि गेल, हमरो काश्यपे। कहलखिन ई बियाह आब नहि भेल, समगोत्री भऽ गेलै। विष्णु कहलखिन हे छोड़ू समगोत्रीवला, आगू बढ़ू। कहलखिन अच्छा तऽ आगू बढ़ै छी। बड़ बाबू बापक नाम, बापक नाम, बापक नाम। नारद कहलखिन फेर घुमा देतै बुढ़वाके। कानमे कहलखिन कहि ने दियौ ब्रह्मा झा। कहलखिन बापक नाम ब्रह्मा, आह वाह वाह। पितामहक नाम, एहि कानमे ब्रह्मा कहलखिन कहि ने दियौ विष्णु। कहलखिन ओ पुरोहित जी हमरा बाबाके नाम विष्णु। पुरोहित तो अखरियल, कहै छथिन आ परबाबाक नाम। महादेव कहलखिन जे हे यौ असलमे जँ पूछी तऽ परबाबा तऽ ओहू दुनूके हम अपने छियै। फेर नहि बियाह होमऽ लगलै श्रीमान, कोना कोना के बियाह भेलनि। हम कहलियनि महादेवके, राजा के बेटी ई गौरी दुलारी, गोतनी ने ननदी परेते सोयारी, बासमती अरबा में मरुआ फेटेलै, बासमती अरबा में मरुआ फेटेलै, तेहन विकट रूप धेलियै यौ, दुती बर एलियै, अहाँ बूढ़ो में लौल किया केलियै यौ, दुती बर एलियै। साफ कहू नारद के घूस कते देली, साफ कहू नारद के घूस कते देलियै, घोघट में बाघ छाल साड़ी अनलियै, घोघट में बाघ छाल साड़ी अनलियै, आन्हर विधाता के जोड़ी ने भेटलै, आन्हर विधाता के जोड़ी न भेटलै, मैना लीलो हे कनलियै यौ, मैना लीलो हे कनलियै हो, दुती बर एलियै। अहाँ बूढ़ोमे लौल किया केलियै हो, दुती बर एलियै। अन्तमे आ कनिया उम्हर हँसैए, कनिया माय कनैया, कनिया हँसैत कहलकै हे ई कि जनै छौ बर, नजरिक विशेष छौ। कनियाके भरि सब नोन तोन खुआ देलकौ। ई दाइ माइ कहै छथिन जे नोन पढ़ा गिरजाके भरि सक खुएलियै, नोन पढ़ा गिरजाके भरि सक खुएलियै, तोरे तोरे हँसै अहाँ मोन हरि लेलियै, तरे तरे हँसै अहाँ मोन हरि लेलियै। बुझती जनक दैयो रहती मसान जखन, बुझती जनक दैयो रहती मसान, अहाँ छाउरेसँ मांग सिनुर लियै यौ, छाउरेसँ मांग सिनुर लियै यौ, दुती बर एलियै। अहाँ बूढ़ोमे लौल किया केलियै हो, दुती बर एलियै। भूत प्रेत संग लेने बौना बरद पर अजगुत बाराती सजलियै हो, दुती बर